कथी भेलो भैया? अरे एते दिन हम गांव गांव धमाका करै छलियै य। हाँ। आइ छठि के उपलक्ष्य में अपना गांव में हम चलि आयल छी। तऽ भैया हम तोरा दिया सुनने छलियै गाना जियो मैथिली ने बड़ फेमस भऽ गेल छै, तऽ एक बार एगो गाना सुनाबऽ छठि में एक बार सुना दियौ निमन गाना। हेलो, तो सब कहै छै ने तऽ कनि अथिर से बाज। कथी कहलै एक बार आरो कही तऽ? कनि निमन गाना सुनाबऽ ने एगो। केहन में से? डीजे में से। डीजे में से, धमाका में से। देखिए हम डीजे धमाका तऽ हम नहि गबै छियौ। अच्छा हम देहाती में से कहि दै छियौ। हाँ, सुनाबऽ सुनाबऽ। सुना दिअ? हाँ, सुनाबऽ। हँसिए नहि मगर। हाँ, नहीं हंसबै। आ गाम के अधिकारी, वाह वाह, वाह क्या बात वाह, है। क्या बात है। आहो गाम के अधिकारी ओहो। तो है बोंगहक पोता हो, आहो बोंगहक पोता हो, अरे हाथों बेसे पोखरी उपछाय दहो, कुत्ता सब नहा लेते हो। केहन लगलो? बढ़िया लगले, बढ़िया लगले। मस्त छौ, आँय? मस्त छौ। आ, ए, पिछला के कहे एक बारी। छिछला का? ए डारो हाथ तोड़ देबी तो। हाय रे। नहीं करती डार हाथ। छिछला का? हाँ। अरे बूढ़ सूढ़ में छिछला का यौ। अच्छा छिछला गीत गबै छी है ना? गाबऽ। गे अलियो गए रात के अन्हरिया में, है गए अलियो गए रात के अन्हरिया डीजे, में। धमाका। कैसा गीत गा रहा है? देख तू सब नहीं गाबै दै छै हमरा। हम जे गबै छु ना तऽ हाँ, डीजे फीजे नहीं कतौ पड़ी है। अच्छा। सुन खाली। हे गए अलियो गए रात के अन्हरिया में, आ मादा गे लेलियो भोरहरिया में, हे गए मादा गे लेलियो भोरहरिया में। के लगलो? मस्त। मस्त लगली। आ बैसाख के कहे एक बारी आरो। बैसाख? हाँ। सजनी हमर ओहो। पदियौ जना, बिजली झटके उड़ियौ तना, हम यहीं के बिलाई छी कुत्ती हमर देखू न। हमरा कहै छौ? तू तऽ गाबैत छै ने हमरा। तऽ हमरा कहै छौ तू कुत्ता? देखू न एक नजर, देखू एक नजर, अहाँके बिना खदहा खनै छी, कहियो काल हम बिछने पमुतै छी, सजनी हमर सच्चे ने मुदै छ? देखू एक नजर कुत्ता बिलाइ जेन जमै। हाँ। हाँ। आब एना कर ना भाई। सब जगह मुइत ले छै बिछाना पर। नहीं नहीं, धिया पुता में मुता जाए चल। अरे बुआ रे, तोरा कान डीजे पर बढ़िया गीत गाओ हो। हाँ। गभी त एकटा गभी न, गभी न। डीजे दे। हाँ डीजे में एकदम धमाका मचबी। धमाका मचैया। हाँ। हमरा तऽ अथी बिसरा गेल छी, तू ही गाबि दह एक बार। खाली हम ही के तो तो ही गारे डीजे वाला। कुकुरुकु। चुप चुप चुप। अरे वैष्णव बड़ आगे छै ई कुकुरु कुकु मुर्गा वाला गीत गबै छै। अरे ओना कहे ए कुकु हो कुकु कुकु हो कुकु, तो हम सब कंठी सब छुआ देबै। एना कर हम एकटा विद्यापति में से गबै छियौ। गबियौ? हाँ गाबऽ निमन आँय? गाना। सैया मोरा बानर हम बनरी गे, वाह वाह। सैया मोरा बानर हम बनरी गे, गिरली जगह छपस टूटल टांगरी गे, सैया मोरा बानर। ई भलो विद्यापति। भैया हो अते गाना सुना देल हो। हाँ बुआ। एगो देशभक्ति ने से कहता। देशभक्तों में सब भक्ति में से नहीं अभी हो। हाँ, उया कहा। मेरा देश का लकड़ी, मेरा देश का लकड़ी बनबे चौकी बनबे कुर्सी टेबुल, मेरा देश का लकड़ी। केना? निमन लगला? हाँ, निमन। बुआ रो। तोहर गाना जे सुनै छियो तऽ हमर कमर ने कथी ने कथी भऽ जाइ है। हेरो एना कर। वायरिंग सेट भऽ गेलै। एटा अथी में से सुनबे? हाँ। लहक चक में से? हाँ। आय? देखी लहक चक में कथी है? जय सास जय ससुर तो सुनने अभी? हाँ हाँ। हाँ, सुनने छियै? हाँ। तऽ हम दे दे कथी में कहलियो अखन? अखनी हम्म? मेरे देश के भक्त। ओ तऽ भऽ गेलौ। हाँ। लकड़ी वाला, लकड़ी वाला भऽ गेलौ। हाँ लकड़ियो वाला भऽ गेलै। आब कथी वाला कहियौ? हाँ हाँ, अथी में से, रामायण में से। हाँ। हाँ, तोहर वायरिंग में से। जय हनुमान ज्ञान गुण सागर, कहाँ गेल भगवान तोहर पावर। है ना, ठीक है ना? हाँ। के तऽ देखिए राम कहलखिन हमरो दिहे कथी? कथी? लक्ष्मण कहलके। हाँ, कथी? राम कहलखिन हमरो दिहे लक्ष्मण। कथी रहो? रे बोल तऽ होइ की? कथी छोड़ि देलकै? हाँ। कथी ले? रे डर लगे यार। ले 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 बनाते छठ एखन धमाका होइत रहे। छठि के। ओ वाह रो, हमरा तऽ दिल धड़कऽ लगल। हमरो। आइ नहि के हाँ, हम कथी उड़ा देलक। ओ वाह, हम कहै बम तम बुझा छड़ि गेल दो बड़ दुश्मन होई भऽ जाइ ना। हाँ। राम कहलखिन हमरो दिहे आ लक्ष्मण कहलखिन सुथनी लीहे। चित्रकूट पर लगे साइकिल के भीड़, चित्रकूट पर लगे साइकिल के भीड़ आ तुलसीदास पंचर बनावे आ हवा दिए रघुवीर। बोलो श्याम। अरे अरे का के भूत है रा? ओ बाप का के भूत रा? अरे क्यों नहीं किया? रामायण वाला कहल ना, राम कहलखिन हमरो दिया, लक्ष्मण कहलखिन सुथनी लिया। आय तुलसीदास वाला भ गेलो। आब आब सुनी कोन वाला भेलै। दुनिया के आभार में हमर काम से काम है ना, है ना? हाँ, ठीक है। दुनिया के आभार में हमरा काम से काम। भाई आप आप दोसर में से गबै छियौ ने? कोन वाला आप सुनबै? कोन वाला सुनबै? एगो झकास वाला सुनाबो। झकास वाला? झकास वाला हमरा तऽ 2 साल तरतरा के, तरतरा के आय अनहरिया वाला गा देलियो। आब इजोरिया वाला गबै छी है ना? मिसकल वाला तऽ भऽ गेलै ने? नहीं भेलै, नहीं भेलै, नहीं भेलै। मिसकल वाला गाबि दह। आ मिसकल मारलियो तोरा अब बारी में अभी है गे। आ मिसकल मारलियो तोरा बारी में अभी है गे। गे गोर के माथ ना मत पचे गे। अच्छा मत मना मत बजा देली ओ ना कहते जहिया से चल ही छलो हमरा तोरा सेटिंग भेल ही जबान करै छौ के तोहर बाबू घर के पाछा में वेटिंग कैला कैला कौन छोरी निकल नहीं जाए घर से बाहर। चल अब कौन उसकी कौन उसकी आ बत्ती वाला इजोरिया वाला, इजोरिया वाला हमरा तऽ इजोरिया वाला कहै छै। इजोरिया वाला केहन होइ छै रौ? गावन अभी तक कल गई इजोरिया वाला गाबी। राजा को रानी से प्यार हो गया, देखम में उनके इकरार हो गया। भाई हिंदी निमन लनी लगियो, मैथिली में कहै छियो है ना? एटा अथी बियाह में से कहिया आय नहीं निकला गई गे दैया बिना सैया के, बिना सैया के झिझिया नहीं निकला गई गे दैया। पोर पोर एलिए घर खैलिए मिठाई गे। अब गायब दह कदी के अपना में से दिया। अब हम अपना में से कहै छी। गाब अपने में। मैं रखिए लही है गे छौरिया, मैं रखिए लही। जहिया से तोरा हम गाछी में मिला लियो। अथी से कहै छौ जहिया से तोरा हम गाछी में मिला लियो, मैं रखिए लही गे गे छौरिया, मैं रखिए लही गे। आब न छोड़बौ हम गे छौरिया, आब न छोड़बौ गे। तोहर बापा सारा छेलो चौहतरा, हमहूँ बनबौ छी हतरा गे। भेलु ना? आब कथी कहबै? रौ धोखा धाखी से कहियो काल हम चुभकि जाइ छी हम, बुझलै कि ने? आब की कहै छै? अरे भाई ताइ काल्हि खरना भऽ गेलै ने, तऽ एकटा सूरजमल गीत गबियौ। अब ओते दिन उगै छल सूरजनाथ, आइ तो भोरे में नहीं उगी हा। कैला अनारा के धिया पुता कहियो ने दिहा, ईसा के दियो 6 7 गो बेटा। ओ बाप रे दल के एलै कोन दरो? ओ बाप रो आँख तक चोंडा गेल रो। ओ बाप रो रे जिंदा से मरल के रो। अरे उठ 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 अरे उठ ना उठ। अरे बच्चा अरे एना कर एना हम कर पाल हे रुक हमर पाल सुन के ठीक छै। अरे बा केन लगलो रो? ओ बाहो बाहो ठीक चलो वा। ओ बाहो कथि चलो? हां केना ठीक चलो ना? गैस हटलो। अरे आओ तो कितना कथि चले? हां हां कथि चले? भाई ई आंसू गैस छलो ने, सबके रिजेक्शन भ गेलै। बहुत तो चले है। हां हां रो कहां कथू पर में रे, कहां कथू पर में देखाई हो? ना कथू नहीं देखाई त कुछो नहीं। हे भाई करे हम जे पदली हुआ ओइ से कने रिएक्शन कम भेलो है ना? एना कर न त कथि खा ले छ? बड महकै छ तोहर पात। बौआ कहियो काल मुर्गा खेलिए आ साँझ के दारू भाटी में जाके लुरी गेली। ऐसी बोलू गाछी में बोलू भूत नहीं बोलू। तू यहाँ त कहै छलौ। ओ हम तऽ बाप कहलियै ग- अरे गाछी पर चलि। अरे तोरा में सब धुआं निकलू रहो बा हो ओ बा अरे रुक रे रुक रे, ओ बा बा ओए, ओ बा अरे भाग रे अरे चल रे रे मैं भाग रे मेरे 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 बचा भाग टूटी चलिए आओ भागो हो बा अरे भाई कहै छलै भूत नहीं रो कहै छौ बम भटाका सेहो फूट रहे अरे धोआ वाला गीत गबिया धमका के छोटी धमका के हां तोरा के ऐसा घट महीना में गे धुआं होए गे धुआं जो होए गे रे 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 पगला जेबे रे ओ बा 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 नमस्ते, हम अहाँ सबके एलिसा बस्नेत। उम्मीद करै छी कि अहाँके हमर ई मैथिली कॉमेडी वीडियो नीके लागल हैत। यदि नीक लागल हैत तऽ ई जियो मैथिली 2 के लाइक, कमेंट, शेयर और सब्सक्राइब जरूर कऽ देब और उ घंटी बटन सेहो दबा देब। हाँ, नमस्ते, अब बाय। एंजॉय सब लेते रहू अहाँ सब। एंजॉय चैनल के सब्सक्राइब कऽ के जरूर राखू और मजा लू और वीडियो के देखू।